रुकू साली रुकू। रुकू रुकू साली लू। रुकू ना। रुकू ना लू ना। आ करू रुकू ना। रुकू ना। केना आ करू ने करै सब यौ? आ करू ना। आ पीऊ साली, एक घोटा हम पियो आ एक घोटा हमहूँ पी लै छी। कैला से हम नहीं पिए छी। ऐसा नहीं पीती तऽ जबरदस्ती पिएबी। एकरा हम बुझी छियै जूस नहीं पिए के मन है तो लू ना कुरकुरे खाओ ना, चटकर मटकर खाए के मन करे ना, आ कुरकुर खाए ने तऽ एकदम करकराइ रहब। खाओ। नहीं करू ना। करकराओ हे। कहै छी अहाँ दुनू अभी? के तंग नहीं करू हमरा, हम जीजा के जाके कहि देबै। हे, आ जीजा के जाके कैला कहब? अहाँके जीजा हमर भैया भेलै। हाँ। आ हमर भैया अहाँ दीदी के सैया भेलै, तऽ कहिए के कथी होत? मारियो घोट। हमने हे। पूछते वहाँ पर। लू ना कनी ये खा लू ना। जी। वो ना तंग नहीं करू अहाँ सब। कथी पियब तऽ लेमन जूस पियब, हम कुछो नहीं पियब। लस्सी पियब। आ कोन कुरकुर खाएब? आय 20 वाला खाएब, 50 वाला खाएब, 100 वाला खाएब, लू ना खाओ ना। हे, एको घोट पीलू ना तब हम पूरा पी जबै, गरमा रहले। एहिमे से एकोटा मुंह में धऽ के कुरकुरा लू ना, हम सब कुरकुरा लेबै, सब खा लेबै। चलू अपना सब, हम कुछ नहीं करब। हम जाइ छी घरे कह लागी। रुकू ना। रुकते केना जब न ही ओकरा फ्रूटी पिए के मन तऽ जबरदस्ती मुंह में हुराठिए। आ ई कटहर खियाबै छी। तऽ ई चसगर मसगर तब खाए के मन केलकै, ओहि दुआरे हम ले लिया। मस्कर तू नहीं थी सार तऽ उ फ्रूटे चूसते। तू नहीं थी तब उ कुरकुरे खैते, आ उनटे हमरा तऽ तू बाजै छै एक चमेटा में सीधा मुंह फुला देब जैसे। सार पहिने हम बजलिए कि तू? तऽ पहिने हमर नजर पड़ली कि तोहर? बेसी बुझै छी। अरे सार। रे सार, हमरे कही बेसी बुझै छियै। हाँ तऽ कथी? मुँहे फोड़ि देबो हम। अहाँ फोड़ि देलियै मुँह, कथी करबै तू? रुक। हाँ तऽ रुक ना तऽ हम। हेलो। सारे नहीं कहीं के। तोरी के। सार जहिया से हम अपना घर में सार के ले लिया तहिया से जेना मेहमान रहे हमर टोल पड़ोस के लोग एके घंटा पर दौड़ दौड़ के अबे, चाय पिए अबे तो कोई नाश्ता मांगे अबे तो कोई कतु, आ सार जमे छोड़े अबे। बुझ गेली हम सार कैला आबे, हमर सार सुंदर है तै दुआरे। नहीं वएह कहली हँ, हमर सार सुंदर है ना, सार टोल पड़ोस के छड़ा सब झांकी मार अबे। हे अहूँ के बहिन रहे सुंदर ना तो ओने झांकी मारैयो। है कथी कखनी बजबे से कन ठर ठेकान से। कैला कैला ठर ठेकान से बजतै? आय तो तोरा बहिन के हम कहबो तो तोरा बहिन के करिए बे। हैं या बहिन से कहलिया नहीं, लेकिन तो कहला हमरा मिलते नहीं। कथी भेलु के? अबै छलियै तऽ अर्जुन बोला जिसका आबै छलै। जिसका आबै छला? कथी सब कहलको गाय? अबै छलियै तऽ रास्ता में कुरकुर लगा फ्रूटी लगा, एगो कही कुरकुर बनू कुरकुराउ ना फ्रूटी चूसू ना। एक मिनट, वही अर्जुन के वही भुला के आते हिम्मत कि हमरा बहन को जिसका दे रोड पर चले। कैला वो तो जवाब फाड़ने छे, तोरा बहन के नोच के खा लेलको हुआ हमर भाई सब। हां नोच के नहीं खा के तो वही मन बात कहती है। ए दिल पर कदी काल काका हां कदी काल का फ्रूटी काल का चूसा कुरकुरे का तरतरावा। हां प्यार से खिए नहीं होता। हमरा गांव के छड़ा सब जेकर साय रहबो खूब खिबे पीबे घुमाबे जेबा जनकपुर जेबा घुमा। छले रास्ता न तो जबरदस्ती करे छले। जबरदस्ती करी मजाक के न होता, जबरदस्ती करी करी सुंदर छा तोरा पर लट्टू होता छड़ा सब। हमर बहन सुंदर नहीं है आय अखन तक कते बजे छलिए अपने आय हमरा बहन के रोड बचल दे जिसका दे गांव के छड़ा सब। ए सुंदर है तो कोनो पसंद भेलक दुनू में से तो कह हम अखन ते बियाह करा देबो। हे जैसे नहीं बाजू कह देली हम। कनी पूछ देन ओकरा मन के बात, ऊपर से कहनु लेकिन भीतर से कथी होत तो नहीं होत तो कनी बुझ दे बात। कथी बुझू तो? कौन पसंद है? करी करी बात पसंद नहीं होत, गोरका छड़ा पसंद है। हमरा कोनो नहीं पसंद आ के देख दीदी का मजाक उड़ावे हम। मजाक का और बेचा आ बेसी बाजू नहीं, हमरा बहन के बात पर नहीं है विश्वास के ने रहबे नहीं करते हम एकरा आइए दया बची। हे हे दो ये भी केना हे ए टोला के जान ही कते छड़ा फांसी लटक जती जे ऐसे चल जाता। हमर बहन उहे कराइलिए मतलब नहीं बुझलिए आई दिल तोड़नी है ना। हाँ। तो 10 गोरा बेसिया हमरा बजबे है टोला पड़ोसा में। अच्छा एकदम एकदम मान सम्मान एकदम हे बोल सायर लेने छा पड़ी। ठीक है रहते हमर बहन आइल। हाँ। लेकिन एक एगो शर्त पर। कथी? अहाँ लऽ जेबै ओकरा मेला देखाब अपना जोरे। के हमरा जने कथी जेते अर्जुनवा हे बुला हे ओकरा जने चल छोटका बैग जीजा पैक कर, कपड़ा पैक कर। हे हे केकरो जरे घुमा सुनलिए? तो तू हमरे जने जब हा हाँ तो तू जीजा छौ तो तू नहीं ल जेबे तो के ल जेती हमरा? तोरा दीदी के ककरा जने पठा दिया था, तोरा जे हम घुमाबे लगबे त उ ककरा जने घूमता? ए हम नहीं घूमबे, हम आइ निकाल घुमे लेब। ई अखनी आयल है, अखनी कई दिन है दसई त जा ना एकरा घुमा देबै। अच्छा ठीक है ठीक है, आ घरे जा, दिल तो रहा सुने, जाओ ना जाओ, हम लेने जाए छी, जाओ। तनी छाड़ा यार के हाय फायदा दिते कति भया है? दीदी दीदी के जी फेनो कति गए हा? कत जाब जनकपुर जाब कत जाब कह बड़ बसल छ, कोन बात बुझ न छाड़ा के बात बुझाय जे कोनो तोरा कथि करता, मारता पीटता प्यारे दुलार करता ना। कह देबा दीदी के। ए भाई दीदी वाली तोरा मन करे घरे पठा दीती, हमरा नहीं रहत मन तोरा जने घुमाबे के। चल चल अपने बनाना धुन मारे लगली है। अरे कुछो नहीं केली, अपने मन मारे लगली है। तो कथी है? अरे कोई हिम्मत भ गेलै है। कुछो कहने रही तो चल तोरा कथी हम ने लोल पकड़ के चीर देलिए ने ओकरा त फेर के चल ना छेरी तो। मुंह वाला। कत्ता कत्ता अतरा अरे से ऊपर चढ़ो तब टांग काट दे टांग। भूख लागल जाय दे ना, मार के केले अखन के तोरा मार जत मार के लगे ना तत जो तत खाइए ओतई भूख मार ओत नहीं। ओए झगड़ा भेले तो ओए नहीं खाई देती, जाय छी घरे खा ले। कैला कैला केरा केका पूछ के झगड़ा करा गेल? आय केका पूछ के? केकरो पूछ के नहीं झगड़ा करे, उ मन से भ जाए। हट ना रे कभी कमे मार लगलो हमरा जसन कल तब नौकर है के मार लग से बुझ ले। निकल हमरा नाम सुन तोरा से बेटा ले चाहिए हमरा एक बाजी कहलक हां मार झगड़ा भ गेलै। नहीं नहीं कथी मन में होतो, कथी मन में हसो दो हमारे हमरे बेटा के मार लिया तू। रे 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 फाड़ दही ठक दो अरे तू हमरे बेटा हां बेसती मार लिया, हमरे बेटा के बेसती मार लिया। अहाँ से नहीं गेल छी से कहू त कथी से नहीं गेल? कल मारलक हमर बेटा के बेटा रे मारबे कर के बुझ धिया पुता झगड़ा कर के त अहाँ अपन बच्चा के समझाबे, हम अपन बच्चा के समझाबे क्या सब अथि भगाए पे मार लागे। समझेबे गलती केना रहतै तब ने समझेबे, हमर बेटा गलती ने केना है त कैले समझेबे ओकरा हम? नहीं नहीं अखनी माय ते द्वारे तोरा हम छोड़ दिस न त सीधा ही रिया देती। तो हम सीधा गरिया देती नहीं जितबाई कथी फुसुर फुसुर आई दुंडा के ना अभी तो सीना तानी सीना तोड़ दे सार के हम कथी मन में कैले तू हमर बेटा के मार एकरा समझाओ कैले मारलक हमर बेटा के? अरे तोरा हम तखन से पूछै छी कैला मारल तब घर में घुसा देबो तो तू नहीं के नहीं कहले, आब तू कह कैला मारली ओकरा? हम कहै छी काकी, हम जब हम फ्रूटी पियाबे वाला छी 25 रुपया के त ई 10 रुपया के कुरकुरे खियाबे वाला के होय है? नहीं नहीं माय तू हमरा कहत जब ओकरा कुरकुरे खाए के मन है ती जबरदस्ती फ्रूटी पियती केला। तू दुनु बड खिएले आ खिएले के कैसे कहना? हां हां बोल बोल ना ककरा फ्रूटी पियले? रूपचंद सर के केकरा? हां अच्छा रूपचंद सर के हाँ। झगड़ा होता है देखलिए दीदी देखलिए? ए झगड़ा होता नहीं है, झगड़ा आता है आ गाड़ी हम तक लेती सार के टांग रेल के बीच में हम ते द्वारे मार लिया चलेला तो हम बोले आइली एकटा बात कह, आखिर में रूपचंद मां के सार ककर कुरकुरे खेल क ककर फ्रूटी पिल क या ऐसा के चलते फ्रूटी पियल किया। नहीं के माई सार झूठ बाजी है, एकरे चलते हमर कुरकुर जियान भेलिए उने खेल किया एकरे चलते। अच्छा देख है न एकर कुरकुर खेलकै न एकर फ्रूटी पिलकै तो पागल सब तो दुंडा झगड़ा के लेके या कोटा के खाना रहित क्यों त न बुझतिया ओकरा संग फंस गेलै तोरा मन में दुख लागि गेलै? सार बिन बुलाए मेहमान के लाए ले बीच में। हम तखनी सही बात बुझले न छलिए तब हम बुलाबे पिटाइ छलिए। ई सार तू छोटका छोटका बात के लेके पूरा झगड़ा कर छिए, कोई पूछे ना कोई पाछ लागल जाय ना दिमाग हो कि ना कर छिए? दोसर के सार के फ्रूटी पियाबै छ आ दुनू में दोस्त में झगड़ा कर छ, लाज नहीं लगी नहीं लगा त बात करे त बात करे तो ओनी त बात करे मुर जितिया। अब हम दोस्त नहीं नहीं हम के तो करकरा बुझ पैट गेल त झगड़ा करे छ नहीं न पटला झगड़ा के कर छ, झगड़ा के कर छ। अंति अंति नहीं मारी अपने मारी अब अपने मारिया दोस्त हमार बात सुनू ना। कथी सुनते आप? देखिए दुनू कोई झगड़ा करब नहीं बढ़िया वाला बात है आ एना करे छी दुनू कोई मिल के ओकरा पटबे छी। रे बजर खसुआ आय बहुआ सजिया हो है आय सजिया बहु करबे सजिया बहु करबे ना हम कहले झगड़ा खत्म भ जते। मांगना में कथी रुकतन मांग सर रे कथी है? हीरा मोती लटकल है, हीरा मोती बड़ सुंदर है विश्व का हीरा सुंदर। मोती नहीं लटकल है लेकिन ओकरा एगो ऊपर का कपड़ा में बड़ी निक के गुड़िया में दूगो टांग लटकल है। टांग लटकल तोरा हाथ कटा सन कटा दीदी है ल जा घरे ल जा घरे जाके समझाब ल तोरा भूत मिर्गी जे लगल हो ना रुकतन मा सार खाती तो छोड़ा देबो। रे तू कटा तू कटा कटा तो आज भी अब तो जेबी ओकरा ओकर सार सार जेबी ओकरा अरे तो हमरा के फरिया जेबी नहीं जाबै। सुन लेली छोरा जोकर सार लगल छै त नहीं हम टांग तोड़ के बैठा देब घर में तू फेर कहला चल घर चल घर बिगड़ का बहस गेल हम चल। चिन्हल चिन्हल जिगा लगे जा। हो तू के हबा हमरा चिन्हल नहीं लगे छा तू। तू दिल तोड़िया छ ने कह ना। हां हां त हम दिल तोड़िए छी। अरे भाई तू दिल तोड़िया छ रूपचन्ना के साइड छ ने। हां दुरु भाई तोरा त हम खेले ने छियो सब आए ना तो तू बत के हिनका लाज में कोनो कतर में नहीं होय आय के निर्लज्ज के हमरा बहिन के कोना कोना उठा देलकै या जकरा लग केना रह पर नहीं रह पर से को खाए नहीं जना। नहीं कन्या तोर बहिन के देख लिएगा त तै दुआरे ने जिसका देलिए गा। ना हम कहै छियै मजाक जे करते त कनी मुंह से लोग करही कि ना आय क्यों ना कोई मुंह उठा लेते हमर बहिन कथी बच्चा है 2 साल के आय त उठा के दिए नहीं नहीं नचबै हिनका लाज में हिनका। अब जा ना कन्या भ गेलै जा ना भ गेलै कहाँ दुनी आ हिनका पर के हमरो साइजिंग ना कर लल्ला जी का घुमबै रहू भ गेलै कन्या जा ना तू घरे जा ना। घरे जाना कहाँ तना अखन तक हम 50 गो गारि हिनका पढ़ दिए मताई बहिन के हिनको बहिन के पढ़ दी तब केहन मन होतै। गारि कहाँ पढ़ लिअ कन्या पूछा तो तोरा बहिन के हम एकोटा गारि हो पढ़ लिए ओकरा। एकर की होबे कोन फुटोरा के से हमरा कोरा के लेल के या घुमिल के या मजाक इहन होई के तू बहिन एना तो हम तोरा बड़के जीजा लगब। ई जीजा कहाँ तना इहन जीजा के चूल्ही में मुड़ी धट दे आँख लगा झरका देतै 16 बरस के है लाज में कोनो कतई नहीं हिनका होय है आय हमरा बहिन के केहन कोरा उठा ले झरका कथी भेलै कथी भेलै कथी भेलै हमरा बहिन के कोरा उठा के नचै हवैया। है दिमाग नाम के चीज नहीं अभी तोरा हैं घर ने घर परिवार ह आ तब तू हमरा सार के केना गोदी में घुमाबै छ। ई कथी 10 साल के है हमरा बहिन के कोरा उठा तू ना कहाँ कुछ कहलियो पूछी ने तू नहीं कुछ कह कहाँ कुछ कहलियो सार हम घरे बानी बता कि कोई को तो कोई हे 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 भैया भैया तू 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 खराब आदमी तू ना हिनका बहिन के लगता है हमरा घर में कोरा में लगा घुमेता है। हम चिन्हबो नहीं कर छी एकरा हमरा कोरा के उठा के नचा देलक। चिन्हबो कथी करबो तू अपना गांव के लोग है आहो तू कोरा के उठा दे। रे भाई बाजत दे तू तोहर परिवार तब ने रुक ना बुझलिए। अब कन्या के नजर में हम गलत भ गेल छियै ओ कह दे हमरा। देखी तोहर साइड नन्हटा से अबे हो गया। हाँ हाँ ओटा नेटा लागले रहै छलै। हाँ से त हाँ आ धिया पुता में आरो चीप लगै छलै तो बच्चा समझ के ओकरा कते बेर घुरमी नचा दै छलियै। अब ये बच्चा है अब ये बच्चा है हमरा नजर में बच्चे बुझायल ग वही समझ के हम बबिया वन नहीं जे जे हमरा पर बच्चे कन्या गांव के लोग हमरा बहिन भैया तू तू चल जाओ रे तोहर कन्या हम बुझै छियै तोहर मन हम बुझै छियै भैया। आ कहै छै जा कन्या त बाते नहीं बुझे के जा कन्या आ त बोलू हां ठीक करी बोलू फेर से लाहौर के ले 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 रूपचंद संतरा हे एगो बात चल गेलै केहन क्या आय बुढ़वा मर्दवा के केस पकड़े है हमरा बहिन के खेलाय आय से बात नहीं है यदि धिया पुता में छलै दिल तोड़िया त उ बड़ खेलबै छलै भैया हमरा से छीन छीन के खेलबै छलै। हमरा सबके नहीं खेलै ना त बियाह भ गेल त का कोई अभी खेलबे लागी कोरा में उठा के हे पठा दे पठा दे पठा दे चल के चल एगो बोरा में कस दही आ पठा दे। नहीं तो ओकरो बुझा चाही नहीं तो या धिया पुता रही त खेला देल के अभी हम धिया पुता ई ओइ जवान भ गेलै जवान जे भ गेला त भुला सकेला नहीं पटला अर्जुन सकेला नहीं पटला। हे हे मुंह में ताला तोरो बहिन के हमरा ल नंबर है हमहु अपना भाई सब के सीधा पठा छोड़ ना तोरा बहिन जी का हम ओने नहीं छोड़ने छी अपना बहिन के अपन ठाव लगा देने छी। एकरा सोच ई पत्र सुटकी कथी करतो रहतो कि जेतो रहते नहीं ई जइते यार चल त तू पठाइए दे नहीं तो सार हमरा गांव के कते के दिल तोड़ के रख देती दिल तोड़िया भगा एकरा जाइ छी अपने से हम बस पर धऽ अबै छी।